अपना सबके तऽ घर पर देखै छियै अहूँके अथी ससुर के सब है कन सासु ननद सब हाँ। पीछे पड़ल रहै है ई तऽ ठीके बात और कहलियै हमरो घर हँ। पर देखते आबे के टाइम नहीं रहे है कन कखन और तो न जब निकलियौ न घर से तब पीछा कोई न कोई पीछा लागिए जाए इहे से ना अहाँके कहै छी कि फोन हमेशा चालू कऽ के रखू और अहाँ से मिले खातिर हाँ। कहै छी एते हम अथी एकदम बेसब्री से इंतजार करै छी कि कब मिलते मंगली कब मिलते मंगली लेकिन हमरा लागै है पता है हाँ, की? कि अहाँ हमरा से प्यार नहीं करै छी जते हम अहाँ से प्यार करै छी ओते अहाँ नहीं करै छी हमरा हम लागै अहाँके लगैया हमरा लगैया अहाँ जब हमरा से प्यार अहाँ न करै छी हम कए दिन भऽ गेल फोन कैला से बताउ ने पहिले फोन हमर जे है लाइन नहि आयल छलै चार्ज नहि छलै बुझलियै ओहि लऽ कऽ हम आ तैयो हम समझियौ कि इंतजारमे रहियै फोनके छोड़ि दे रोड पर आके कि मंगली निकलतै तऽ देखबै मंगली निकलतै तऽ देखबै लेकिन अहाँके पताए नहि कुछो रहै है एखन हम केना केना घर में जिंदा रहैले से अहाँके पता यऽ पता है हमरा तऽ 3 दिन 4 दिन से रातिके खानो नहि खाइ छी आ खाली हमेशा अहीँके याद अहीँके याद सताबैत रहै आ मोन है कि कभी मिलू कब बात होत ओकरा मंगली से जे हमरा टेंशन दूर होत लेकिन दम अहाँके घुट घुट के हम ओ घर में रहैत रहैले काम एगो काम कैलिए हमरा छनाक दिन अहाँ पर याद आब जाइए उहे बात तऽ हमरो है कन कामो पर हम कहीं जाके तोड़ जायब के फोन देखम जे कहीं फोन न त अइलै उहे बात है हम चार्जो में लगेने रहब तऽ बार बार हम जाब फोने देखै ला कि कहीं मंगली फोन करतै लेकिन फोन अहाँ करै छियै कहाँ अहाँ हमर इंतजार करैत रहू हम अहाँके इंतजार करैले हमे सब समय पार भऽ जैतै तऽ ऐसन नहि होइ है अहाँ जे अगर रहबै ने हमरा से प्यार करै छै ने सच्चा हाँ। तऽ हमहूँ अहाँसँ करबै ई खाली बतैयौ अहाँ तऽ जे कहबै से हम करबै कहबै जान दे दै लए तऽ जान भी दऽ सकलियै हन अहाँ से जे हम प्यार न करैत रहती तऽ अखन चुपके चोरी से थोड़े यहाँ मिले ला आइती उ तऽ हमरा गाछी में पता है देखियौ कन। तऽ कतौ कोई है तऽ ई हमही ने बोलेली हन कि चलू गाँवमे नहि घर पर गाँव मिले चलू अपना सब टाइम निकालि कऽ गाँव ताकि कऽ हाँ। ओहि मुदैयामे अपन प्रेम लीला शुरू करै छी कन प्रेम कहानी बुझलियै हाँ ठीक बात कहली चलू ने, देखै छियै। कतौ नहीं है नहि नहि पहिले ऐसन करू हाँ कि वैसे भी दिन है कन आ दोपहर के दिन है कन अगल बगल में कोई हो तो चलू इधर देख लू आ तब अपना सब देखै छियै कोई नहीं उधर जा है कन मुदैया में उधरे चलब अपना सब हाँ चलब उधरे। पहिले आदमी सबके देख लू ने नहीं कतौ कोई आर सुनू अहाँ जे एलियै हन ओहि होके कोई देखलक हन नहि ने नहीं कोई न देखलै हम चुपके चुपके से गाछिए गाछिए अइलियै चलू चलू देखियौ तऽ एकदम ये कोई कतौ नहीं कोई नहीं कोई नहीं आबै है इधर आई मन के मनोरथ सब पूर जैतै एकदम की अहाँके तऽ हम खुश कऽ देब यो देखियौ बैठू। ने कथी तो के हड्डियो उड्डियो है हमर जंतरो खराब भऽ जैतै उ सब छोड़ू देखियौ यदि आदमी प्यार करे है लोग सच्चा प्रेम करे है तऽ ई जंतर की केहन केहन जंतर दूर हो जाए कन अहाँ ई जंतरे के गम करै छी अगर हमरा से अगर सच्चा प्यार तऽ करबे करै छी हाँ। आइ तऽ हम अहाँके एकदम खुश कऽ देब की बुझलियै आ ई है बस नॉर्मल सी बात जंतर बुझै छियै ई जे मतलब भऽ जैतै ने खराब जंतर तऽ बुझ जैतै आ जब हमर तबियत खराब भऽ जैतै तऽ बुझ जैतै जे मौगिया केम्हरो गेल छै अहाँ एते केना सोचि लेलियै अहाँके तबियत खराब होत अभी एलियै हन तऽ हम ने अहाँके भागीदार छी कन अच्छा की ठीक बुझल? है अहाँ तऽ हइए है अहाँ एहि सबके बिल्कुल टेंशन नहि लू ठीक छी। एकदम बिंदास रहू ठीक ठीक नहि अब चिंता लेब आओर सुनू ने हाँ अपन जे है जल्दी लेट नहि करू किया देखै छियै ओ अभी वैसे भी कोइ आ जेतै तऽ कोइ देख उख लेत घुरावे ना दिए घना घोर जंगल में के अहाँ आइतै, कते कोइ इंतजार नहि करबै अइतै। छी कन जल्दी जल्दी बेस अथी करू ने प्रे केत्ता दिन पर अइली है मुलाकात करे लागी उहे भेंट तऽ करे हमहूँ लागी। सोचै छलियै कि कते दिन पर मिलियन फोनो करै छी तऽ अहाँ आइ नहि आइयो? आयब काल्हि नहि आयब हम नहीं डराइली अहाँ कते डराइले जे हम मेहनत डराइ सब नहि किछु छियै, करै हम। छी। हाँ? अगर अहाँ इजाजत देबै तऽ अहाँके हम खिड़की तोड़ि कऽ घरमे ढुकि जायब अहाँ अथीके बात करै छी डरे के प्यार करने वाला कभी डरता कभी डरता नहीं है जो प्यार करता है कभी डरता नहीं है आ प्यार में अगर जान भी आदमी चल जाए तो कोई गम कुर्बान दे नहीं देता है हाँ जान और अहाँ के लिए तो हम जान भी कुर्बान दै के लिए तैयार छियै सुनू ना हाँ। बहुत बातचीत हो गेलै हाँ। आब जे है अपना सबके जे ला एली हन हाँ, से से कर काम ली। चालू करू हाँ मैं गे मैं देखी ना खेत में पारा घुस गेले हन ए धा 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 धुर ए दा हे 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 से पूरा खा देते गे बाप रे मैं गे बाप मैं पूरा गाछ के गाछ पर टाइल गेल छै देखै छी धा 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 ई सार हो गे मतलब सार हो हमरा अंदाज से हमरा तऽ डरो डरो लागल लगा हमरा अपने आ, धुर, ए धा हुर्रे हे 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 ओ सारे ला हो चल जाके देख चल बे आ धा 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 रे सुन न सुन जाके देखै छियै होतै तऽ भगा देबै की करबै तऽ खा जेतै तऽ बाबू मारतै गाछ हेतै मेहनत से रोपने है तऽ मैच से रोपने लेकिन डर होइया हमरा कहीं हमरे मारत उरत ये तऽ दौड़तै नहि तऽ चढ़ि जा कोनो गाछ पर अपना सब गाछ पर थोड़ी चढ़ल होतै पारा के आँय हमरा डर होइया लेकिन चल चल तू यहाँ आके चल हम जा हमरा डर होइया रे माय गे माय बच बच के जा गए ओरिया के उतर ओरिया के आ जल्दी ये माय गे भैंस नहीं सान के तो दुइये गो टांग ले देखा रहल रे है कुकुर ई तार नहीं है ई तऽ मर्दान मौगी है बाप रे बाप। रुक तऽ काकर पुतोह कनी देखिए हम देखै छी मुँह आर झाँपै के छै ये अहाँ देख रुक ना देखै छी बाप रे ई तऽ पूरा जंगल में की कर रहल रोमांस कर रहल है की भेल बउआ घीच के गला घर बाहर ला ओकरा बाहर एने ला पहले निया चला पहले हाय की कने ला भेलै? नाम की के भेलै? की चला ने, ये की भेलै? मैच है रे बउआ की ई तऽ फोचाइ चाचा के पुतोह छै हैं देखी ना मुँह देखी ना पाल की ओकर तो ओरा बेटा के तो बिल दिल्ली कमा ओकरे पुतोह ने दूगो बेटा है बड़का हाँ। बड़की है ना बड़की छै देखै ने आइ बाप कने रे लाल बाप। नाम के चीज नहि है कथी करै छलियै कथी को करै छलियै हाँ, तऽ दुनू केना सुतल छलियै अपना आँखि से देखल हँ दुनू आँखि से बुझलियै कि जरना तोड़ै छलियै जरना तऽ हमरे बाड़ी मिलल छलै जरना तोड़ै लेल दुनू ओकरा देह पर उ चढ़ल छलै ओकरा देह पर उ चढ़ल छलै, जरना तोड़ै छलियै खा देबे लागी जरना तऽ भारी छलै जरना उठबे ला गेल छलियै हाँ। देखियौ तऽ कोई है पूरा वन में देखियौ तऽ कोई है अच्छा कते जरना तोड़लियै कनी जरना देखाबू तऽ कते हाँ। छै जरना कनी देखू हमहूँ अंदर जाके देखियौ ना कते है जो अहाँ हमारे घिचने देखा- लऽ एलियै तऽ की देखाब अहाँके जितने लऽ के चलि एलियै हमर बाड़ी में ई की कर रहल छलियै अहाँ सब ई बाड़ी नाक में कान कटबै खेती है छियै अहाँके अहाँ बाड़ी में हम कैला जा दीदी की ए जरना नहीं परना तोड़लक हन आ ई गाछ सबके तोड़ ताड़ देलको हन तऽ ककरो से मुंह काला करवा लै छियै अहाँ सब हैं? ककरो से आ, ई की बाजि रहल यऽ? कथी बाजि रहल छै सही तऽ बाजि रहल छी अहाँ सब अहाँ देखलियै अपना ए आँखि से हम दुनू देखलहुँ आँख से देखलियन दुनू भाई बहिन की देखलियै की सब देखलियै बताउ की सब देखलहुँ हँ हाँ? अभी तऽ दूगो लोग के बजै छी थूकत अहाँ सबके तब पता एगो बात चलत सुनो दीदी एकरे दुनू एकरे दुनू आदमी वजह से पूरा गांव के मतलब कि गांव में एकरा सबके अरे हम एकरा चिन्है छी क्या गो मनसा के संगे फसले हनी क्या बेर एकरा देखलियन हम पिछलो बेर देखलियन एकरा के बुझलिही? चलते दूसरा आदमी बदनाम होइत रहे हाँ रुक जाओ ना रुक जाओ ना हम देखलिए छले हुनका ओतऽ ओ देखियो रुक जाओ रुक जाओ हुआ हुआ देखियो आम के दे, गाछ दे, आम के गाछ हैया हैं? कैला ओ, केना ओ, बोलै छै अहाँ? हो एने आवा दहो आ कनी एने आवा सब हो आवा, जल्दी आवा जल्दी आवा एने आवा हो छौरी चलि एलै से नहि जाने जल्दी आवा आवा, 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 आवा। हाँ, तू सब आवा हाँ। आवा जल्दी आवा हाँ की भेलै आ देखा की ई भेलै देखा आइया ई कथी नहि छै ने फोचाइ काका के पुतौह के नाम तऽ सुनने बड़की- छला बड़की पुतौह एने आवा एने आ। फोचाइ काका के पुतौह के देखा बड़की के जखन घरवाला दिल्ली में रहे कोन कारनामा करै छलै गाछी ई में दुनू जे है ने हमरा आर के बाड़ी में दुनू चिपकल छलै एक दुनू पूरा गाछ में सुता देलक चिपकल नहि छलियै ए झूठ बोलले बा तब देख रहा बेचारी जरना तोड़े गेलै हाँ। तऽ हम जाइ छलियै रास्ता धऽ कऽ हे अबियो तऽ देखा की हे कहलकै कहलियै कि हैया बौआ जरना एखन देखियौ तऽ कथी अथी खरखरा है कन हम कहलियै जन साँप ताप है कन तऽ जरना तऽ हम उएह देखै छलियै जरना अहाँ सब तऽ गलते फहमी में छी कन हाँ, जरना का ना तोड़लियै खरखराइ छलै साँप नहि ने तोड़लियै यौ अहाँ सब जाउ पूरा गाँव में हल्ला कऽ दियौ नहि तोड़ल छै हम तऽ कहाँ कैला हल्ला करबै तऽ कैला नहि करतै जब नहि गाछ तोड़लियै हल्ला करै ले सबके जाके कतऽ दूगो लोग के पंचायती बैठवाबै छै तोरा ससुर के जाके कहै छियै हमसब बुझला कि नहि आ तोरो बाप के छै कहैला कुछो नहि कलियै हमरा ससुर के जाके नहि कहबै नहि कहब लेकिन अभियो अहाँ मंजूर अपन बात करू कि केलियै हम किछु कि नहि एगो बात पर ध्यान केलियै दे। फसल छियै कि नहि एकरा से सुनी ना का कुछो कलियै का फल देखियौ केना अरे सुनी ना ई भरल गाछी में कैसे नहि जोड़ियौ अरे सुनी ना हाँ, एगो बोल ना। ई भरल गाछी में कतौ तो आदमी ओने आदमी आर बुने ओने सब आ एता पर तो कोई ना आवे भूती गाछी भूती गाछी है ताहि दुआरे ई दुआरे सब यहाँ आएल, लेकिन कोई नहीं देखे लेकिन अपना के हाँ। बाड़ी है देखे ला एलिए आ ई दुनू धरा गेलै देखली कि नहीं दुनू केना चिपकल देखियौ अभियो कहि रहल छी अहाँके कहि दियौ जे हम गलती केलियै हन बुझलियै कि नहि नहि कहबै तऽ गाँवमे ई सब जा रहल है सबके कहि देता जब गुदुर गुदुर बात के होत ना तब मुंह कान देखा देखियौ लेबै कि नहि हम सब कोनो गलतीये नहि केलियै तऽ केना कहबै कि गलती हम देखला सब केलियै ठीक ठीक छै। छै दो नहीं तो गांव में ठीक तो छै। दुनू के मुंह काला करके घूमे बस नहीं काल के तऽ जा तऽ ओकर के बाप पाइ के कहियो बन जा कऽ ए कहाँ जाइ छियै दुनू आदमी के शादी करा दै छियै शादी की करेबै मगी शादी करबो करतै तऽ अपना शौक मनोरथ लग रहा पतिये नहि होते नहि ऐसन बात कोनो माइन नहि है बात के कहियो सियान रहे के अहाँ सब देखियौ जब एते जिद करै छियै तऽ देखियौ गाँव समाजमे नहि केकरो कहबै कियाकि ई सब एखन जे इज्जत प्रतिष्ठा पर पड़े है और हिनका से जे है चुप रह इज्जत बजे प्रतिष्ठा दिना के भी देख रहल छियै बजे दिना चिपकल छलियै जे इज्जत प्रतिष्ठा नहि गेलै हन नहि तखन नहि गेलै बजे ने पहिले बजऽ तू हिनका से जे है हम बचपन से प्यार कर छियै ठीक है कन हिनकर जे शादी होले हन हाँ। जे शादी हिनका मनमर्जी नहि होले हन हिनकर मन मर्जी नहीं भेल त जाहि दिन जे बियाह हो जाता दिन तू छोड़ देता, बियाह नहीं करत रह, भाग जतरा एकरे संगे। हमर बाप माय ई दुआ- जबरदस्ती कर सुनू ना। जबरदस्ती करवा देलक त जकरा नाम गेली तकर हाथ पकड़ के रहबी बेला जी आदमी की जब दोसर मनसा से गाछी वृक्षी में मिले लेल आय। सुनू ना, बात ई है कि शादी से इनकार करै छलै एकर बाबू जे छलै, जे कहलकै कि जे तू शादी नहि करबै हमर मनके मर्जी तऽ हम जहर खा के मरि जायब। माय कहलकै फांसी। आब बेचारी मजबूरी पर ई शादी केलकै हन। देखियौ, लेकिन लाखे प्यार तऽ हमरा से करे, पूछियौ अहाँ। प्यार करे ना से मनलिए, लेकिन आब बियाह भऽ गेलै, आब ककरो इज्जत छै, ककरो मान मर्यादा के एना उल्लंघन करतै गाछी वृक्षी में? बताओ तऽ। अभी एकर ससुर के पता चलतै, कोचाई महतो के, तऽ की कहतै बताओ? अच्छा सुनू ना, गलती भऽ गेलै, आज के बाद से नहि एते एहन के गलती घर वाला करबै। एते नीक है जे हम सब जानै छी हो कते नीक है घर वाला कर, आ तहन जाके तू एना करै छ? हां, नीक अच्छा, लागै आब छ? नहि करबै गलती। भऽ देखियौ, गेलै, आज के बाद अहूँ से लड़की छियै, प्यार मोहब्बत करना, दू प्रेमी प्रेमिका के मिलाना कोनो अथी नहीं है, कोई गलत बात है का? देखियौ, गलत प्यार बात कोई नहि जायज बात छै। नहीं है, जायज बात लेकिन है। अहाँ बतैयौ। दू परिवार के तोड़ो तऽ नहि न सकै छियै। कुमार रहत रह तकर चलू बात अलग है, शादी कऽ सकै छलियै अहाँ सब, पर अभी दू परिवार के तोड़ सकै छियै? एकरा अहाँ से हम बियाह अभी करवा देब गाँव समाज के लऽ कऽ, फेर जकरा से केने तकर इज्जत नहि जेतै? तू जे केना ई लेडीज ये तोरा तोरा के भी अथी एकरे से प्यारे करै छ, तू लड़की आर साथे करत, ई मौगी संगे के केला जे कनी और छोड़ दी ना। इहो तऽ एक टाइम में लड़की अपना छलै बाप के छोड़ ना। के तू दोसरा से करता। शादी भले करे, लेकिन हमरा दिल से तऽ नहि हम एकरा दूर केलियै हन, आ नहि अपना दिल से हमरा दूर केलकै हन। ठीक छै, तऽ सुना हमर बात, तो का रखबा खुशी से? हाँ, रखबै हम एकरा। तू रहबी अगरे नाम गे? चलो सब शादी करू। के तऽ किछु नहि होतै। चल, आइ गाछी में एगो हनुमान जी के मंदिर छै, ओहिठाम अपना सब मिलकर एकर बियाह करा छै। हमरे सब अपन ई सब चल जेतै गाँव छोड़ कऽ। गाँव में कहियो वापस नहि अहाँ सब आबि सकै छियै, बुझलियै नहि, कि हम सब नहि आयब। आ ये बैठा कभी बुझियो नहि 5 लाख दंड लगत। नहि अयबै। चलो चलो, निकलू, आओ अरे। आ देखी तऽ दीदी अपना समय पीछा से ना पकड़ के लेने छै तऽ भागि जेतौ। सब दिन ये करे ला आबै छलै ना लगे ये एकरा ये ना करे पकड़ के लो।